कोरोना वायरस को फैलने से रोका जा सकता है। खांसते या छींकते वक्त हमेशा अपने मुंह को रुमाल या टिश्यू से ढकें। हाथों को लगातार साबुन से धोएं। अपनी आंख, नाक और मुंह को छूने से रुकें। अगर किसी को खांसी, बुखार या सांस लेने में तकलीफ हो तो उससे कम से कम 1 मीटर की दूरी बनाए रखें। जरूरत पड़ने पर नजदीकी स्वास्थ्य केंद्र जाएं या हेल्पलाइन नंबर 011-239-78046 पर संपर्क करें। कोरोना वायरस कहिया जात पता नहीं। घर में पैसा वैसा निकले लगे यार, कोरोना वायरस कहिया जात। ई खर्चा एकदम घर में बैसल नीक नहि लगै छै। देखै छी बाहर बीमारी हुलकै छै से ओहिमे हुलकै हुलकै एहिमे बीमारीमे चुपचाप घरमे बैस कऽ पढ़बा लिखबा से नहि होइ छौ हँ बेहुदा नहि तन किताब दे बैस कऽ पढ़ घरमे बैस कऽ आ बाहर जाके नहि काज करि देलहुँ हम। आब हम सुतै छी कनि कनि काल, हम जतबी करू ओतबे बुझही। No, no, no. कतऽ कतऽ घर द्वार कतऽ ने अरे देखै छी पूरा हल्ला छै आ घर बाहर छै। ओ चाचा, घर में बैसल बैसल मुँह उबिया गेल, कनि घूमने अबै छी। एको दिन गप्पा में डर नहि छौ की? हौ काका, मुँह में गाती न बनने छै, किछु नहि हेतै। रौ, मुँह में जे गाती बनने छै तऽ की बीमारी के डर होय छै की गाती सँ? ई गाती तऽ कनि की होइ छै, देह के भीतर ने तैयो पटि जाइ छै। लत्ती जकाँ ई कोरोना बीमारी पसरै छै, सब घरे घरे में गेल छै। आइ घुमै ले घुमै ले चल तक। हौ देह में की कहै छौ, हम तऽ छाहो में ने ककरो भिड़बै। आइ हम जेबऽ तऽ जेबऽ। आहे आ तू जे हमारे बात नहीं मानने ते बात उठा छियो गत्तर, तू तो गत्तर। भैया ओ भैया की छौ रे बौआ, महींस डोरी तो तोड़लो की? महींस के कपार डोरी तोड़ तोड़ तो छोड़ा डोरी तो पड़ेला घर पर आई जे एतऽ ओकरा हम घर ही टपा दे दिया। रौ बौआ, हम तोरा बकलेल देखै छियौ, ओकरा हम एहि घर आबऽ देबै? ओकरा तऽ हम 14 दिन कहबै गोढ़ा वाला घर में रह आ केओ ओकरा देह में भिड़िहे नहि। एहि छोड़ा के हम सुगा जगह बैठल हैं ते घर से बाहर नहीं जो ते छोड़ा ई हमर बात नहीं मानलक। रौ ओकरे सन के बेवकूफ ने। हौ काका, हौ काका, हौ बाबू, देह तोड़ देलका हौ बाबू, हौ बाबू। ओ तऽ देह तोड़लको, मुँह दे तऽ हम टांग तोड़ दियौ। अच्छा एकदम हुल हुल करै छै, देखै छथिन कोरोना लोक के रेवाड़ी फिर छै आ घर से बाहर छै, घर से बाहर बेवकूफ नहि तऽ। तोरा मुँह की तकै छै, तोरा ई घर में आबऽ दो जो चुपचाप यहाँ घर ले घर में। हौ काका, कतौ गेल थोड़े छलियै या, रास्ता पर निकले ते देरी तऽ तोरा देलकै। रौ हमर इज्जत तऽ नहिए केना, कम से कम ओहि सरकार के इज्जत करही जे हाथ में कहै छौ सबके। रौ ओहि बीमारी के एकेटा इलाज छै, सब आदमी घरे में रह। रौ बौआ, जान छै ने तऽ जहान छै। रौ घर से बाहर तऽ जेबे करबे, पहिले कनि देखै छी बीमारी के शांत हो दिने। हौ काका, आब हम कान पकड़ै छियै, जाबे तक लॉकडाउन लागल छै घर सब देख नहि बढ़ेबै एकटा। जो साबुन लऽ कऽ हाथ पैर धो ले आ घर चलि आ। हमर ई वीडियो बनाबैके उद्देश्य अछि जे ई कोरोना बीमारी सम्पूर्ण दुनिआमे पसरि गेल अछि आओर एहि बीमारीसँ बचैके एकेटा उपाय अछि जे समाजसँ दूरी बनाकऽ राखी आओर ई सरकार द्वारा लॉकडाउन एकर नियमके पालन करी। कनि हमर भाइयोके सुनि लियौ। हम की कहब, सरकारके संग संग डॉक्टर प्रशासन अपन जानके जोखिममे डालि कऽ दिन राति एक केने छथि जे कहुनाके ई महामारी नहि पसरय। तखन तऽ हमरो अहाँके कर्तव्य बनैया जे ई सरकारी निर्देशके पालन करी। लॉकडाउन नहि केलासँ समुच्चा दुनियाके हालत अहाँ सब देखिए रहल छियै। धन्यवाद अपन सरकारके जे सही समय पर लॉकडाउन केलथि और एहि बीमारीसँ बचैके मात्र एकेटा उपाय अछि, ओ अछि सामाजिक दूरी। अपन अपन घरमे रही, स्वच्छ रही, स्वस्थ रही। धन्यवाद।